हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हर्षित छी, आनन्दित छी अहाँके देख कऽ, अहाँके मिल कऽ आओर अहाँ संगे गपशप कऽ कऽ। किएक तऽ हमरा सब परमेश्वर पिताके विषयमे गपशप करैत छी, कोनो सांसारिक गपशप नहि करैत छी। हमरा सब एहन कोनो गप नहि करैत छी जाहिमे परमेश्वरक कोनो गैर फायदा हुए वा मनुखक कोनो गैर फायदा हुए। हमरा सब एहने गप करैत छी जाहिमे अहूँके फायदा भेटनि, परमेश्वरोके भेटनि, हुनको आनन्द भेटनि कि हमर लोक सब की कऽ रहल छथि। आब अहाँ कहबै कि यौ ई सब की गप कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन जाहि विषय वस्तु पर हमरा लोकनि गप करब, जे मूल वस्तु अछि ओ थिक मसीह के सिद्धांत, अर्थात मसीह के सिद्ध सिद्धांत। प्रभु यीशु मसीह के सिद्धांत जे किछु रहनि, सिद्ध रहनि, ओहिमे कोनो दू मत नहि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि प्रभु यीशु मसीह जाय जाय सिद्धांतके स्थापित करलखिन, जाय जाय सिद्धांतके मनुष्य जातिके देलखिन, ओ सबटा सिद्धांत सिद्ध रहनि। ओहिमे ओकरा बाद सिद्धताके आवश्यकता नहि अछि। एकर मतलब इएह भेलै कि हमरा सब प्रभु यीशु मसीहमे सिद्ध छी आ परमेश्वरके पवित्र महिमामे एहि बातके देखैत रहै छी। जँ अहाँ चाहै छी पवित्र पोथीके सहारा लेनाइ तऽ अहाँ लऽ सकै छी आ जरूर लिअ। एहि विषय वस्तु पर लिखल गेल अछि इब्रानियों पोथी तकर 10 अध्याय आ तकर 1 पदसँ लऽ कऽ 6 पदमे। ओतऽ एहि बातक विषयमे बताओल गेल अछि। इब्रानियों के पोथी अर्थात ओकर लेखक बाजै छथिन कि प्रभु यीशु मसीह के सिद्धांत जतेक छलनि सबटा सिद्धांत सिद्ध छलनि, एहिमे कोइ दू मत नहि। किएक तऽ हमरा सब एहन गप करै छी, कहियो कहियो नीकसँ चललहुँ, कहियो कहियो नीकसँ नहि चललहुँ, किएक तऽ हमरा सब मनुख छी। मुदा परमेश्वर पिता के इकलौता पुत प्रभु यीशु मसीह एहि बातक अपन जिंदगी से सिद्ध कऽ देलखिन कि हम जे किछु अहाँसँ कहब, जे किछु अहाँसँ बाजब, जे किछु अहाँसँ सुनब वा अहाँके सुनायब, ओ सबटा हमरा दिससँ सिद्ध रहत। प्रभु चाहैत छथि कि अहाँ सिद्धतामे मगन भऽ कऽ एहि बातक सिखियौ। हुनक सिद्धांत सिद्ध रहनि। एकटा गप जे हमरा लोकनि आजुक दिन विशेष कऽ कऽ सीखऽ चाहैत छी ओ थिक कि मान लियौ अहाँसँ कोनो गलती भऽ गेल, अहाँ मनुख छी, हम मनुख छी, गलती भऽ सकैए। गलती भेलाके तुरन्त बाद अपन पापक स्वीकार कऽ लिअ। इएह छनि हुनक नीक सिद्धान्तक विषयमे गप, इएह छनि हुनक सिद्ध सिद्धान्तक विषयमे नीक गप। ओ चाहैत छथि कि अहाँ तुरन्त ओहि बातक मान लिअ कि ई गलती अहाँसँ भऽ गेल। जहने अहाँ एहि बातक स्वीकार कऽ लैत छियनि कि हँ हमरासँ गलती भेल, तकरा बाद पिता परमेश्वर अहाँक संगमे रहता, अहाँक संगमे छथि, अहाँक संगे सब दिन रहता। किएक तऽ ओ चाहैत छथि कि हमरा सब जे हुनक धियापुता थी, हमरा सब एहि बातक जानी, एहि बातक मानी कि प्रभु यीशु मसीह के सबटा सिद्धांत सिद्ध छै, ओहिमे कोइ दू मत नहि। मान लियौ कि कथामृत किछु आओर अछि, कहलहुँ किछु आओर, करलहुँ किछु आओर, किएक तऽ मनुख जातिके कथनी आ करनीमे फरक भऽ जाइत अछि। मुदा प्रभु यीशु मसीहके कथनीमे आ करनीमे कोनो फरक नहि रहनि। एहि द्वारा कहल जाइत अछि हुनक सबटा सिद्धांत सिद्ध सिद्धांत रहनि, ओहिमे दू मत नहि। सिद्धताके दिस अहाँ बढ़ैत जाउ। संत पौलुस कहै छथिन एहिठाम अपन पत्रीमे कि हम सिद्धताके दिस बढ़ल जा रहल छी, किएक तऽ आब हमर जिंदगीमे केओ नहि छथि, हम तऽ आब मरि गेलहुँ हेँ, जे किछु हमरा अन्दरमे अछि मसीह जीवित छथि, एहि द्वारा हम चलि फिर रहल छी। एकर मतलब इएह भेलै कि जहन मसीह अहाँके जिंदगीमे चलैत फिरैत छथि आ अहाँके जे वास्तविक पुरान जिंदगी छल आब नहि यऽ, तऽ एकर मतलब इएह भेलै कि परमेश्वर पिताके सिद्ध सिद्धान्तके अहाँ अपन जिंदगीमे लागू कऽ देने छियनि। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ ओहि सिद्ध सिद्धान्तके अपन जिंदगीमे लागू कऽ दियौ। जहन अहाँ ओहि सिद्ध सिद्धान्तके अपन जिंदगीमे लागू कऽ देबै जे मसीहके सिद्ध सिद्धान्त छनि, तऽ ओहिमे रहिकऽ अहाँ बहुत किछु सीखब। किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि अहाँ सिद्धताके दिस बढ़ैत चले जाउ। किएक तऽ जतेक काल तक अहाँ एहि धरती पर छी, एहि देहीमे छी, अर्थात मनुखक देहीमे छी, अहाँके इएह काज अछि कि अहाँ सिद्धतामे बढ़ैत चलू। जहन अहाँ सिद्ध भऽ जायब प्रभु यीशु मसीहके कारणे प्रभु यीशु मसीहके संगे तहने हम पिताके बाड़ीमे रहि सकलहुँ हेँ आ हम रहि सकलहुँ हेँ, अन्यथा ई सम्भव नहि अछि। हुनकर बाड़ीमे वएह रहता, हुनक घरमे वएह रहथिन जे सिद्धताके दिस बढ़ल जाइत छथि। अर्थात प्रभुके इच्छा छनि कि अहाँ सिद्धतामे आगाँ बढ़ैत जाउ। एहि बातक अहाँ पहिल यूहन्नाके पोथी आ तकर तेसर अध्याय आ तकर 4 पदमे सेहो देख सकलहुँ हेँ। लिखल गेल अछि कि अहाँ कोना के आगाँ जायब, एहि बातक गूढ़ रहस्यके ओतऽ बताओल गेल अछि। यूहन्नाके पत्री तकर दोसर अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक सीखैत छी कि मनुखके स्थिति एहि धरती पर केहन छनि आ ओ के छथि, ओ के थिकाह। एहि बातक हमरा सब गोटेके जाननाइ बड़ जरूरी अछि। प्रभु यीशु मसीहके जहन हम माननाइ शुरू कऽ देने छी, अपन हृदयके राजा हुनका बना दिएने छियनि, अर्थात हुनक अपन हृदयके राजा हुनका अहाँ बना देने छियनि, तऽ एहि बातमे एकटा बात बड़ जरूरी अछि कि की वस्तुतःमे ओ अहाँके राजा छथि, कि वास्तवमे अहाँके राजा भऽ गेल छथि। जहन अहाँ एहि बातके प्रभु यीशु मसीहके सिद्धान्तक अनुसार देख लेबै तहन अहाँ बुझि जायब कि प्रभु यीशु मसीहके सबटा सिद्धान्त सिद्ध छनि। आब हम अहाँसँ एहिठाम विदा लऽ रहल छी। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहनि।